अरे पहिले पूजलहुँ अहिल्या माता के, पहिले पूजलहुँ अहिल्या माता के, अब जाइ छी गौतम कुंड यो। सुनु यो भैया मिथिला वासी, जाइ छी परिवारक झुंड यो। सुनु यो भैया मिथिला वासी, लऽ जाइ छी परिवारक झुंड यो। अरे ई जे तीर्थ स्थान है, अहिल्या स्थान, हाँ बाबू, गौतम कुंड, हाँ बाबू, ई सब स्थल पर जे घूमबै आय तब जाके बुझा के जे है पता लगै छै कि हम सब तीर्थ घूमलहुँ हन। सही कहै छक बाबू। बुझली बउआ? हाँ बाबा हो। आय अखन कतऽ जाइ छह बउआ? गौतम कुंड जाइ छै बउआ रे। अहिल्या जे है स्थान में तोरा घुमाइए देलियौ। हाँ। अब तोरा घुमावे ला लऽ जा रहल यौ हन। हाँ। गौतम कुंड में। बाबा बुझलही? एतऽ मेला लागल हेतै? रे मेला ठेला सब कुछ लागल है ओतऽ पर, पिपही फुक्का हाँ। बैलून तरह तरह के चीज सब बेका है, खिलौना। यौ। हाँ। ऋषि गौतम कुंड जे अपना सबके जा रहल छै दर्शन करे ला, हाँ। कि एकर मतलब की भेलै हम बुझबे न ये करै मैं छी। तोरा मालूम नहीं छौ। रे तू चुप, तोरा की जे तोरा सबटा सब बात पूछै। जे है ओतऽ जाके पता लगतै ना। बाबा वएह हो। दुआरे तऽ जानकारी लिए ला चललियै हन। हाँ। आय खाली सुनने रहियै गौतम ऋषि के ओ बारे बाबा में, हो, कुंड के ओ बारे में। सुनाक ना। की है ये? ओ तब पिपहू किन देबाक ने पिपहू। बाप रे बाप। अरे किन देबो रे, रुको हम खाली किन देबो, पिपहू बाबा के ला नहीं परेशान भेल करी। है। चल ना पहिले भगवान के एगो दर्शन फुक्का कर। किन दियो, एगो पिपहू किन दियो। सुन ने, हाँ। आइ मेला में कनी हमरा सिनूरो टिकली किन देम की? तोरा तऽ हमेशा काया जरले रहै हौ, कखनो सेनूर लै छै तऽ कखनो टिकुली लै छै। अखनी पूजा पाठ के यौ समय यौ बाबा हो, भगवान भैया देखा के दुकान ध्यान हो, रखिया से नहीं। दुकान देखा दुकान, ये हे ये मूर्ति देखा को। अरे ये कते तोरा सुंदर खेले हो। वाला नहीं हो रे, ये ये लड़की के खेले वाला है गन। हैया हैया बेस बोल। किन देबो? ए मेरा किन दे नाम ला। अच्छा चल घूम के आबै छी। एकरा पकड़ के लऽ चलू ना आगे। दर्शन ए, कर आबै छियै तऽ। हमरा किन दे। ये हे देखा को छुगा हो, ये चक्को लागल है छुगा में, छुगा में चक्का लागल है। किन देबो रुक ना, चल ना पहले भगवान जी मंदिर के दर्शन कऽ ले तब किन देबो, चल। नहीं भगवान जी के दर्शन कऽ लै अभी छी। भगवान के आ दर्शन ताहिके न बाद करे एलियन कि पहिले खेलौना खरीदे ला एलियन। बच्चा छै, ए कानै छै, हमरा ओ नहीं किन किन दे, हमरा बदमाशी नहीं। के बाद एक झापड़ देबो ढुका के। चुप रे, खरीद देबो। केना करे लगलै गे? बाबा ओ कहीं के हमेशा बदमाशी करैत रहै छै का। सब जगह जायत रहै छै। नहीं किन देलकै। चुप ले। देखियौ तऽ केना मारलक हमरा बच्चा के। चुप चुप, ये ओकरा एके गो गोदी हमरा उठा ना माय। गधा नहीं भेल तू जाइ सब बच्चा के खाना देले। तू ही सब बसल छै। ध्यान नहीं है का। की साल अभी बौआ? एगो एगो तऽ गली ने ओते गाली चले छुगा वाला गाली, उ वाला नहीं किन देलक। ये सब खरीद लियौ, बच्चा छै ने यौ, अहाँ केना करै छियै? जे हमरा होत गे गधा संग छड़ा भऽ गेलै, हमरा बुते होतै? कते दुला पोता सब करबै की? हमरा तऽ अपने जे ढाका ढाही मारि देलक तहिया से डाँड़ दुखाइ है। आँय वएह डाँड़ पर एकला लादि देला। हाँ बाबू हो, आँय हो कते तक होल है हो। और नहीं, मंदिर है मंदिर। मंदिर है। अरे मंदिर हाँ। है। आइयो। हमरा बुझले नहीं चले। ये ये फूल सब गौतम देखा कुंड जे छथिन से कहाँ छै? कथी? गौतम कुंड ओ कहाँ छै? नहीं देख रहल छै एखन तक। अखने सब देख लेना, अखनी तऽ घुसे रहलियै हन दरबार ये में। बाबा बाबा है, बाबा है, बाबा है, बाबा देखा के बाबा सब हो। गोला बाबा गोला गोला गोल लगै गोल छी लागै। बाबा गोल लगै छी, बाबा गोल लगै छी बाबा। कने हमरा पोता के आशीर्वाद दऽ दियौ, पढ़ाई लिखाई पर ठीक से ध्यान नहीं दै है, बुझलियै? पढ़े लिखे में कमजोर है आ बदमाश एक नंबर के है। बाबा गौतम ऋषि कुंड आब कते दूर छै, कतऽ छै? जे बगल में है गे। बगले में है कथी लए तू माय, व्याकुल कथी भेल लए माथा छें? खाइ चलू छौ? चलू। आँय, चल अगाड़ी चल। अब कतऽ जेबहक बाबा? आँय भगवान अब के कतऽ? दर्शन करे। रे याद गेलियै रे। बाबा हो, हाँ रे। कते बड़का मंदिर है हो। देखी ना कते ऊंचा है मंदिर, देख ली। कुहो कुहो, हम पहले बार देखे छियै एते बड़का मंदिर। प्रणाम। जय हो बाबा, जय हो। जय हो प्रभु, जय हो। जय हो। हमरा सब सहाय रही है। चलू। गोर लगै छियै। आराम से चलिए बउआ, नींद है ना। छमांग दिअ हमला, छमांग। जा जा बुढ़िया, जय हो। हाथ हाथ भरे दे। चलिए। अब ना हम तऽ दौलल दौलल चलि जाइ छियै। आराम से चल बउआ, जका आराम से। दौलल दौलल रे चलि जाइ छियै। रक्षा रे, हुल हुल किया करै छी रे? बौआ। हँ। साथे चलबे ना। ए, जा, हाथ पकड़े। हाथ धऽ लियौ। ठीक। आ ओरिया कर। लोग हाथ पकड़ के जा है ना, गोर लगा, गोर लगा। गोर लाग। एतऽ गोर लागू, गोर लागू। जय हो, जय हो। आओ। देखियौ। आँय। जय हो, जय हो। गुरुजी, हमर बेटा पढ़े में बड़ कमजोर है, आशीर्वाद दियो कि पढ़े लिखे खूब बढ़िया तरीका से। पढ़ाई लिखाई पर एकदम नहि ध्यान दै है, खाली बदमाशी करैत रहै, छा सब संगे खेलैत रहै, गोली गोली, बुझलियै? केना आशीर्वाद दियौ। नहि। हमरा खेले में बड मोन लागे है एकर। तऽ हम पढ़ाइ कोना हेतै? बजही ने रे, कोना बाजही होतै ने पढ़ाई? गुरुजी के। पहलबै, पहलबै हम। पढ़बै तऽ हँ। हम आशीर्वाद अच्छा बच्चे बनबै। हँ। अच्छा बच्चा कखन बनबै? जहन खूब पढ़बै तखन। अच्छा, हम तऽ पहलबै खूबे। आ मन लगा के पढ़बिही ना? हँ, हम आइ छै पहलबै खूबे मन लगा के। की बाबा? चल ठाकुर जी के दर्शन कर। भगवान जी के दर्शन कर जल्दी। बाबा हो। जय हो। बाबा। की हो गे? की भगवान छथिन? राम भगवान छथुन, राम भगवान। उठा के देखै, उठ। मैं छोड़ दिले तू, हम उठा ले छी। देखी, देखै लो। गोर लाग, गोर लाग। गोर लागू, गोर लागू। जय हो। हे भगवान रामचंद्र जी, हमरा परिवार के हल हल फूल हल केने रहू, अपने के सदा आभारी रह। जय हो प्रभु राम जी। पंडित जी, हमर माँ कनि बाप, भाई बहन, हिनका बारेमे जे हमर छै से दीदी हमरा बच्चा के सबके रक्षा एखन करियौ। सुना दियौ जे हमसब किछु नहि जानि रहल छी। गौतम ऋषि के ई तपस्या स्थली छनि। हाँ। गौतम ऋषि एहिठाम तपस्या करै छलखिन। प्रत्येक दिन अपना आश्रम से आबि कऽ एहिठाम स्नान करै छलखिन गौतम कुंड में। हाँ। और पूरा दिन एहिठाम तपस्या केलथि। हाँ। फेर पुनः संध्या बेला में ओ अपना आश्रम में पहुँच जाइ छलखिन। अच्छा। तें एहि स्थान के गौतम कुंड नाम पड़ल छै। तपस्या स्थल भेलै। हाँ, गौतम ऋषि के तपस्या स्थली छनि। कहलहुँ कि कि गौतम कुंड में जे लोक स्नान करै लए आबै छथुन, ओकर की मान्यता छै? हाँ, से बता दियौ। गौतम ऋषि एहिठाम स्थान में स्नान कऽ कऽ हुनकर बुद्धि ठीक भऽ गेलनि। ब्रह्म ऋषि के 88,000 ब्रह्म ऋषि के निर्माण केलखिन। हाँ। तें ई प्रसिद्ध भऽ गेलै जगह गौतम कुंड के नामसँ। अच्छा। पंडित जी, ई तऽ रामायण काल से जुड़ल ई स्थल छै। अरे हमरा सबके तऽ बुझियौ जे हमसब धन्य छी मिथिलावासी जे एहि धरती पर जन्म लेलहुँ। हाँ। आ ई गौतम ऋषि के स्थान छै जहाँ पर जे है अपने विराजमान छथुन, बहुत अथी छथुन। जय हो। जय हो। जय हो। नहि भऽ गेलै हम। यहाँ पर आबि कऽ धन धन भऽ गेलहुँ हमसब। पवित्र स्थल छै। चल बाबू। बाबा। हाँ। और घूमबै, और और कतौ घुमा दे ना। अब चल ना, बहरा में कुंड सब बाबा, है, बाबा, सब देखी है। बोल लगे। सबका आशीर्वाद लऽ लिअ। आराम से उतरिया बाबू। बाबा। आँय। बड मोन लगलै, लेकिन हमरा अंदर में, मंदिर के अंदर में बहुते चीज देखलियै बाबा हो। भगवान के दर्शन करबे आत्मा शुद्ध होतौ, पढ़ाई लिखाई में जे है मन दिल लगतौ, नीक लड़का बनबे, ताहि दुआरे लेलियौ हन पकड़ि कऽ। गोर लागि गेलै। गोर लाग। जय हो। एने कथी है हो बाबा? एमरे है कुंड बुआ रे, चलही ना। चल कुंड देखाबै छियौ। एमने है? हाँ। एने की है? कन चलाक ना देखा दे ना हमला। आब ओ कुंड के दर्शन करबै अपना सब। हाँ। जे कुंड में जे है साक्षात जे है ऋषि गौतम जी स्नान करै छलखिन। हाँ। बुझलही? अच्छा। हाँ, आब चल वएह कुंड के दर्शन करे। हाँ, चल। चल बुआ, ठीक से चल। बढ़िया के जाओ। हे हो बाबा बजरंग बली। हाँ। जय हो बजरंग बली। जय हो बजरंग बली। संकट मोचन नाम तिहारो, हमेशा घर के हलाल फुलर के ने रहिया। जय हो। जय बजरंग। चलू। चला। आओ, अब अहाँ के जे बाबा है हो, एने की है कौन? गौतम कुंड है बउआ। कुंड है। हाँ, यहाँ जे है गौतम कुंड में हाँ महर्षि जे छलखुन गौतम जी हाँ स्नान करे छलखुन। ओ। अच्छा। 7टा कुआं एहिमे कोरल है। आई के अंदर? हाँ हाँ, जकरा लोग कुंड कहै छै, गौतम कुंड। बाप रे बाप। आ कहाँ कहाँ के लोग दूर सब दूर के आदमी एहिमे आबैत हेतनि हिनका दर्शन करै लए। ए हो बाबा। मेला लागै है। बाबा हो, आय। एहिमे लोको सब स्नान कऽ ले है। हाँ हाँ, स्नान कऽ ले है। धार्मिक स्थल साक्षात जब ऋषि एहिमे स्नान केलखुन हाँ। तऽ लोक सब किया नहि तऽ करतै? कहलहुँ कि प्रणाम कऽ कऽ जल लऽ लिअ ने। हम लोग छिद्या बाबा हो। आ ने ले। जय हो। हम जय लोग हो छिद्या, बाबा। हम लोग जय हो बाबा। हम लोग हो बाबा। जय हो बाबा। जय हो बाबा, जय हो, जय हो, जय हो बाबा। चल बौआ चल। जा कऽ। आ एने किए हो बाबा? इहो है कुंडे में आवे है, बुझली बुआ, एहिमे सब लोग सब नहाए, जब ज्यादा लोग सब भरि जाए है ना यहाँ पर, हाँ। सब यहाँ में नहेलक। पानी के समय में अभी बहुत पानी पानी सूखि गेलै रहे हन है बौआ ने। रे। ओ एहि तऽ पानि छुटि गेल है ने। गे माय गे my, यो देखियौ यो केना घुमा कऽ जे छै से एते बनायल छै। माय गे, तब पर मेला बढ़िया लागे है। बाप रे बाप, छिलही देखक बाबा, अना के नचा के छिलही, अना के नचा के देने आ ओतऽ तक देखियौ यो केहन लागै छै ने। जब एहिमे जब पानि जरो तो माय जब पूरा तालाबे लागतो देखे में, बाप देखबी रे, तऽ अद्भुत जगह नजारा। सब। धार्मिक स्थल है। ए, बाबा हो। हाँ। हमला तऽ मोन बहुते खुश भऽ गेला हो। ए यौ, हाँ। अपना मिथिलांचल में एते एते बड़ा धार्मिक जगह हमरा सबके पते नहि रहे। देखियौ। ए, लेकिन एगो बात कहिया बाबा, कतेक नीक छै। एहिमे कते जल जे छिटला हक तू हमरा देपल, हमरा माथा खुलि गेलै। हमरा आब तोरा जे ए, पढ़े ए, लिखे में मन दिन लगतौ। ज्ञानो खुलि गेलै हमरा। हाँ। हाँ। आ पढ़ाई सुंदर लिखाई है नीक हो। से करी है। आब तऽ हम खूब मोन लगा के पढ़बै बोले, बाबा। खोले दुआरे। एना होइया कि जे हम एतऽ रही आ हर समय बार बार आई यहाँ दर्शन और करे कतऽ बाबा। घुमा दे ना बाबा। जहाँ साक्षात प्रभु रामचंद्र जी के जे है स्थान है, हाँ। गौतम ऋषि जी के स्थान है, तो वहाँ तो बार बार आवे के मन करबे करते ना। सहिए कहै ए छी। बाबा, ए मेला छप लगते या तो हमला हमला ल के आई हम एभक ना। हाँ रे। ओ मेला छप में तो और मोन लगते ने हो। मन लगतै नहि। बाबू किया ने मोन कहाँ लगतै? कहाँ के लोक हिनका सब आबै दर्शन है करे आ हम तऽ नजदीक के लोक छी। सहिए यौ। ई कोन मंदिर है हो बाबा? देखियौ ने यौ। कनी ने आ। ओरिया के रे बौआ, बाबूजी ओरिया के। आओ, बजरंग बली के छियनि आ महादेव के छियनि। गोर लाग, गोर लाग, गोर लाग, गोर लाग। भोलेनाथ जय हो बजरंग भोले। बली। जय हो बाबा, सब जय सब हो। प्रणाम। हमरा ज्ञान दिह, बुद्धि दिह। देखियौ देखियौ और पोता के देखियौ आइ जे आब बाबा के छीक दरबार देलियै में हन। ध्यान से देखियौ एकर बुद्धि कतेक जे छै से बदलि गेलै। हमरा सबके संगी नहि धरी है, बुझला? नहि। गाँव घर के कल्चर खराब हो गेलै है। ए आतो गोल लागि गेल छी बाबा, आ देखो गोर लाग। गोल लागि गेल छी। जय हो बाबा, जय हो। जय। चल। आ ठीक से चलो। ए बाबा, आँय? और और की छब है त चला ने देखा दियो। आब सब कुछ देख लेलही रे, आ मेला घूमे के बारी एलौ हँ। ए अखन और कुछ हेते, चला ना। चल। बड मोन लागे बाप रे बाप घूमे में ने हो। नीक लगलौ ना? बड मोन लागे त नीक। केहन नीक स्थान छै यौ। चल, इएह लए बौआ कहै छै चल बौआ। हमर बात मानल करी है, बुझला? बाबा हो। हाँ। और और की छब है त देखा दे देखियौ हमरा। गौ माता यौ। पहिले देखा दे। देखियौ। हैया हो। हाँ। गाय माता। गाइयो छब है त हो। गोर लगला छै से बौआ। प्रणाम जय करू, हो। प्रणाम करू। गौ जय माता हो। के प्रणाम करू। जय हो। जय हो। चल। चल। चला। काबिल नहि बन, जाके जे माल जाल लग चलि जाइ छा, ढाही मारतौ सीधा डाँड़ हिला देतौ। हैया देखियौ यौ। गाय माता के गोर लागल। गौशाला भेलै। हँ, गौशाला भेलै। एतऽ की की होइए तऽ गाय छके बान्हैए तऽ? गाय के पालै है लोक सब, बुझलही? हँ। यहाँ से दूध फूल होइ है तऽ पूजा पाठ भेल, लोक सब खेलक। हँ। बुझलही, गौ माता के सेवा के सेवा भऽ जाइ है आ दूध के काज के काज भऽ जाइ है। एन्ने की है? एन्ने एन्ने देखा दे ने पहिले। आँय? आब ने एन्ने एन्ने आब। ई की भेलै बाबा? कनि जल्दी आब ने हो। देखियौ। बाबा, आब जल्दी नहि चले हो ने रे। खड़ा के देखियौ फुर्ती कते है से। आँय, गोल लगै छी बाबा। बाबा के विश्राम है, विश्राम करे के जगह। जय हो बाबा। बाप रे बाप, बड मोन लागे है कर। ऋषि मुनि बाबा जे छलखिन, हुनका जे छै से बारेमे किछु सुना दिअ ने, हमसब किछु नहि जानै छियै। तपस्वी रहथिन। सप्तऋषि में एक स्थान रहन, न्याय शास्त्र के लेखक रहथिन, ब्रह्म ऋषि रहथिन। ई नदी दूधमती छलै, ई खड़की के ओहि पार छै एखनो। ई नदी हुनके तपस्या से उत्पन्न भेल छै। एहिमे कुंड जे देख के एलियै ये, एहिमे 5टा कुंड छै, एखनो पताल से पानि जे छै से ओहिमे छै। अच्छा, ओ जे छलखिन से पतालसँ जुड़ल छथिन? हँ, जुड़ल छथिन। ओ पानि एखनो बंद नहि बन्द भेलैए। नहि भेल छै। सब सतयुग के कहानी छै, रामा युग के। कालांतर में सब जंगल छलैए, महाजंगल छलैए। एहि छमे बाबा यौ? हँ। ए हे। तऽ देखो। आब अखन नया नया ई 15-20 साल के अंदर में ई मंदिर संदिर सब बनलैए, ई सब भऽ पहिले रहलैए। ओहिना रहै? पहिने महाजंगल छलैए। ओहिमे एकटा छोट गो शिवालय देखलियै, ओहिठाम एकटा मंदिर छलै। तऽ ओहि मंदिर टूटि कऽ ई शुरुआत भेलै, तऽ एहिमे आबि गेलखिन। ऊपर जे छोटका मूर्ति छलखिन हेँ से। तकरा बाद 2014 में जब ई आसन बनि गेलै तऽ बड़का मूर्ति जयपुरसँ एलैए। तऽ फेर हुनकर स्थापना। पहिने तऽ ऋषि मुनि सब तपस्या करै छलैए, कोनो मूर्तियो सूर्ति नहि छलैए, एगो नरसिंह भगवानके मूर्ति आ नहि तऽ शिवलिंगके पूजा। गौतम बाबा तऽ एहिठाम वेदके भाष्य केलखिन। 88,000 ऋषि मुनिके साथे एहिठाम सौंसे संसार दण्डक वनमे राजा दण्ड के कारण अकाल पड़ि गेलै। ओहि अकालमे भी गौतम बाबा के आश्रम में हुनका अक्षय पात्र रहन, ओही लऽ कऽ सबके भोजन भात चलै। बड़ा सुन्दर। यानी कि एतेक रहन, देखियौ। आ राम भगवान सबके फोटो सब छलखिन? सब किछु छै। अखनो अब बीमार भऽ गेल छथिन सरकार, अखनो 5 गो 7 गो साधु रहै छै सब, बस भऽ गेल है सब। सबटा हुनकर कृपा। सब तपस्या के अयो स्थल बाबा छै। मेलो लागैया तो? चैत रामनवमी में, पूसी पूर्णिमा में, गुरु पूर्णिमा के पूर्णिमा पूर्णिमा एहिठमन स्नान के विशेष महत्व छै। अखन एहि कुंड के साफ सफाई करे के लेल एकरा मशीन लगा के सुखायल गेलैए। ओकर माटि के उड़ाहीकरण भऽ जेतै, फेर से कुंड के साफ कऽ के फेर ओहिमे पानि भरल जेतै। एहिके सुखायल गेल छै ने। अच्छा, जेनाकि एलै तऽ किछु मानता की सब? एहन बहुत मनौती होइ छै। आ कोइ मनोकामना पूरा होय यहाँ से आबै छै बाबा? होइ छै। की मनोकामना? बहुतो होइ छै एहिठमन से जे छै से अहाँके आब की जकरा जाहि तरहके जे मांग, अनुचित मांग कतबो कतौ मंगबह तऽ ओ भगवानो नहि, अनुचित नहि, मांग नहि। नहि दै छै। उचित मांग मे कतौ कोनो बाधा रहल तऽ ओ सब पूरा होइ छै। चलू, पूरा हो जाइ। बहुत बहुत धन्यवाद बाबा जी, अहाँ बतेलहुँ। के बहुत हमरा सबके देखलही महात्मा जी के आय? बाप रे बाप। सबटा हुनका बारेमे कते ज्ञान के बात कहै छलखिन हो। देखियौ। ए हे। आबे से ज्ञान खुललौ ना? हूँ। आ कहै छला नहि जायब। आँय? हमरा उ छुगा वाला गाली कीन देबक ना? कीन देबो बाबूजी। बाप के नहीं कहे हो आँय? हमरा पैसा नहीं है बाबू, हमरा पर नहीं अथी बोझ मारह। बाबूजी, सुनू ने, चाय पीथिन? हम 400 रुपया में की करब? वृद्धा पेंशन 400 भेटै है आ ताहिमे छह बिस्कुट बिस्कुट है चलो, काका। चाय पी लिहऽ। कते बिस्कुट है? चाइयो पी ले, बिस्कुट खेबे। हमरा पिया दिअ ने। आहि रे। लगैया कान सुखैया, देखियौ। जहाँ जहाँ ई इम्हर- मोगिया इम्हर बैठू जाइ है अहाँ सब। तहाँ तहाँ लिट्टी खायब तऽ समोसा खायब, जे जी नहीं मानल जाइ है। जब हम अहाँके साथ बेटा आबै छी ना। तेनाही करऽ लगै छी। बेटा न। लड़ऽ लागै छथिन ई सब। अहाँ कहलहुँ कि कनि उ वाला हमरा चल, बना खरीद दियौ दिअ ने 5 गो। कटकटिया सब आ कनि बिस्कुट आर कनि चाय आर। नहि, अहाँ झिल्ली मुरही कीन देलियै तऽ कनि इहो सब दिअ ने। ओ, आ कहाँ गेलियै सरकार? ई लंबा लंबा वाला मिठाई केना दै छियै? ई हाँ। ई है 15 रुपए 100, 35 रुपए पौआ। ओ बुझियौ। यौ कीन दिअ ने यौ। दऽ दियौ, 100 ग्राम दऽ दियौ। यौ कीन दिअ ने, हमरा जी से पानि गिरी, हम मन यऽ कखन खा ली। हम लोग किन कथी लए डालो। हमरा बुढ़ारी में फेर रहले हँ? देखियौ ने आँय? केहन छै। हम लोग किन डालो हो। अवस्था के हिसाब से लोग मुंह समेट लै है। भैया हो। आ तोरा लुम लुम कर दियौ। बंदूक किन डालो। आ, कीन दियौ ने एगो बौआ छै। ओ जब पाइ नहीं है गे। हे यौ, आ देखियौ, आ ई हमरा जे छै काका खरीद दियौ ने हमरा। ओ माय के घर पर हेबे है। ये दू माय दू गो आइ हिनका घर पर। कते हर मेला जाइ छथिन तऽ एते सामाने ई खरीदै छथिन, जते हम नहि खरीदै छियै ओहिसँ ज्यादा इहे खरीदै छथिन। चुप ने, अहाँके घर वाला खरीद देत, अहाँ तऽ बात लिए छै। हिनको तऽ खरीदे दै छियनि हमसभ। भैया। हेले माय। ला ला, जल्दी खेबै। आबू ये कनिया रे बौआ, आइयो अहूँ खेबै। हे अहाँ नहि खाउ, अहाँके नहि टूटत, अहाँ बूढ़। अरे बाप। किया दाँत बाप टूटि जेतै। पैसा दाँत नहि देतै। बाबा के पेट दाँत खराब भऽ जेतै, नहि खायत। केहुना गुलुर गुलुर कर मुंह में लाना। हेयौ, आ फेर जे पेट गड़गड़ायत तऽ हम ने कपड़ा उपड़ा धो देब अहाँके। अहाँ केला खाइ छियै? केहन नीक लगै छै यौ। बड मजबूत है हो, टूटबे नहि कोले है दाँत से। मिठाई मुसुआल बुझाइ है। तोहर दाँत कमजोर हो रहा बाबू, बुझल कि ने? एना सुनियौ ने, एना आइयौ ने चाचा। कहलहुँ कथी कथी दऽ कऽ ई बनेलियै? हँ। एहिमे एहिमे छै मैदा, रिफाइन, सोडा, चीनी। बड ना। इहे सब दऽ कऽ बनै छै। अपने बनाबै छियै? नहि नहि, भाड़ा पर लबै छियै। ओ कहलहुँ जेबीमे राखि लिअ ने, रास्तामे खायब। बुझियौ। राखू जेबीमे। ना तोरा टूटे हो। हाँ रे बौआ, केना टूट तोर बाप के हमरा डर होइया जे खा रहल छै। बाबा कुलकुला दे तुरंत। ए बाबा, पुरना जमाना के हो न रे। आधा आधा किलो मकई के भुजा हम अकेले खा जाइ छली। आँय? आधा किलो के मकई के भूजा आ मटर के भूजा तऽ एक एक किलो के दै छलियनि, भूजि कऽ खा लै छलियनि। तेहन छथिन बाबा के दाँत। चल उठ।